गोर लगै छी। हम सौरभ कर्ण अपने सब केओके सौरभ कर्णके यूट्यूब चैनलमे हृदयसँ स्वागत कऽ रहल छी। आइ हम अपन चैनलके माध्यमसँ कोनो गीतके प्रस्तुति नहि दऽ कऽ बल्कि अहाँ सब केओ जे हमर पहिलुका वीडियोमे एतेक प्रेम, एतेक स्नेह आ एतेक सपोर्ट देलहुँ हँ ताहिके लेल हम अहाँ सब केओके हृदयसँ आभार व्यक्त करबाक लेल ई वीडियो बना रहल छी। तऽ सर्वप्रथम हम ई कहऽ चाहै छी जे हम कोनो बड़का गायक नहि छी आओर नहि तऽ हम आइ तक कोनो एहन बड़का प्रस्तुति कयने छी। तत्पश्चात अहाँ सब केओ हमरा एतेक सपोर्ट देलहुँ हँ, एतेक प्रेम देलहुँ हँ, एतेक स्नेह देलहुँ हँ जाहिसँ हम बिल्कुल निःशब्द छी। तऽ यदि एहिके लेल हम अहाँ सब केओके यदि धन्यवाद करी तऽ इहो शब्द अहाँ सभक स्नेहके आगू बहुत छोट अछि। तत्पश्चात अहाँ सब केओ हमर वीडियोके देख देबाक लेल हमर यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कर देलहुँ हँ आओर हमर यूट्यूब चैनलके शेयर कयलहुँ हँ, एहिके लेल हम हृदयसँ अहाँ सब केओके आभार व्यक्त करऽ जा रहल छी। यदि एतेक दिनमे हमरासँ कोनो त्रुटि भेल ताहिके लेल हम अहाँ सब केओसँ क्षमा प्रार्थी छी आओर अहाँ सब केओ हमरा एतेक सपोर्ट देलहुँ हँ एहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। सङ्गहि हम इहो कहऽ चाहै छी हुनका सब केओसँ जे हमर चैनलपर नया छथिन ओ सब केओ प्लीज हमर यूट्यूब चैनलके जरूर सब्सक्राइब करी आओर घण्टीके बेल आइकनके जरूर क्लिक करी। आओर सङ्गहि अहाँ सब केओ हमर नव नव गीत जरूर सुनी, अपन फैमिली सबमे शेयर करी आओर हमरा सपोर्ट करू, से अहाँ सब केओसँ आग्रह कऽ रहल छी। आओर यदि हमरा ई कहैत कालमे कोनो एहन त्रुटि भऽ गेल ताहिके लेल हम हृदयसँ अहाँ सब केओसँ क्षमा प्रार्थी छी। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली, जय जनकपुर, जय सीता मैया।